आइया अहाँके बाप केहन हबो, सब संपत्ति छोटका बेटा के दऽ देलक। कोनो चीज लेबो करी ह तऽ हाय रे हाय छोटका बेटा। कथी कहै छै कह ने। कथी कहै छै? अहींके चलते सब देलक ने। हमरा चलते? हाँ तऽ कथी, सभे चीज में ओते ओते देलकी ह, एको रति माया न लगे। तऽ हमरा चलते देलकी कि तोरा चलते देलकू? हमरा चलते कथी देते? सब पी तोरे पर झाड़ि देबू हम। हमरा पर केला पी तऽ झाड़बै से? या या एलै बेईमान माँ। रे कैला बेईमान हमरा कहै छै? चुप लागे ने, चुप ला तू। कैला केकरा कही ता तू बेईमान छा? रे केना हम बेईमान छी रे? केना छना बेईमान छा तू? हँ? रे जे हमरा मानत तेकरे ने हम मानबै। आ हम तोरा खून करै छियो आय। सब संपत्ति जे छोटका बेटा के देलिया, आ ई कथी पानी में से दहा के आइलै? तो बाजा ना या बाजा ना। रे बाजू कथी, तोहर औरी आँखि भाव देखै छी से हमरा डर भऽ गेल। डर भऽ गेलै का दिन? आ जब ई संपत्ति देलके छोटका बेटा के आधा से बेसी फाटि के, तभी नहीं डर भेल गा? रे जे हमरा करत सेवा करत खाइला देत तेकरे ने हम आ हम तोरा कथी करै छियो? बिटुआ कटै छियो? नहि। आँय? सेवा न करै छियो? दै छै। दै छियो। बड़ दै छै ने। तब देखी छै ने दशा, यहने दशा करबो। आओ तो देखिए केंगा हाय कथी भेलिए। देखी देखिए शरम लगै छै, मुंह झपै छै। नहीं लाज नहीं लगै छै, मुंह झपबी ने पहिले। हाँ तू बाबू के कला कुछो कहै छु? बाबू के देखै छी? अहाँ के तऽ देने हब एते संपत्ति, तऽ अहाँ बाबू बाबू करबे करबै। झगड़ा कर ना। झगड़ा कर, झगड़ा करी का। कहलिए खाय लाई। कथी तक छै? मार ना। ये सौत तो हाँ। तोरा साया देखै छी के आबै छै या मार मारतै हिम्मत तो तोरा मार छोड़ा मत कहीं देखला। मार एकरा। मार तू मार, मार ना छोड़ा। खा के खा ले। झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं। कथी झगड़ा ना कर आय दुनू में। अरे हो मार देबै छी सभे तरकारी काट रहल कथी बुझै छी ये? ए, छोड़ दे रे। हम भागि झगड़ा भी जा बाप का तू तू मार। सुनती नहि तऽ सभे संपत्ति लऽ के छोड़ मारि देली। आय सब संपत्ति लऽ के दू कद पैसा देलियै। ये करा से फड़बो ना पड़ले। ये ये बुढ़वा बुढ़वा ई कहा था तू हमरा से बेसी 4 कट्ठा जमीन ओकरा केला देलो, ओइ छोरा के केला देलो? एकरे रे ओकरा केला नहीं देबै, सेवा करी हबे, खाइला नहीं हबे। आ हम? आ तू कथी सुना? तोरा हम ए, सुन। मार देबो। सुन, आज के बाद ओइ मोटर के पानी न भरे देबो ने तोरे ने तोरे घर वाला के। हाँ। समझ जो, इसलिए समझ जो, आब हम न लिहाज करबो। अच्छा तू रुक, हम बाबूजी गौआ सबके बुला कर। गौआ हाँ। आर मारो। फरिया लेबै गौआ से हम। केकरा हिम्मत है फरिया लेबै? सुन, ये एकरा तऽ कथी में भिड़ा नहीं देब। ई जे बाहर दौ हाँ। आ अपना फाट में दौ तो झोटा पकड़ के घर से निकाल। निकाल हम देबै। निकाल बौ। ए। हम में जे कथु होइले आ कथु कैले त के कथी हम तोरा से कोनो कम है हमरा? अहाँ आय। के को से काम छी से? ये बात कह दे छी मोन कहीं लगबे के। मुंह में लगाओ ना तो दुनू घर वाला घरवाली के चीर दे। आ तोरा दुनू के सुखा देबो अचार नहीं। ए सुन, कह दे छी जेना छोरा के मारलक गे गे मोन लगे तोरे हम मारबो। एकरे हम मार मार। सभे संपत्ति लऽ के दुनू साहेब लोग तू रानी बनी। मार के के फाट लगे मार लगे मार ये हम मार। सभे संपत्ति तोरे हम मारबो कह दे छियो मार। आबे दे छियो ओकरा। हां देखी। ये बेट खाऊ की सुन ना। बेटी। हम बेट खाऊ के सभे संपत्ति बादल ये बेटा के खा जेबो। तोरे बेटा के खा हाँ देबो। खो। घर पर तोरा दुनू तोरा साहेब साहेब के खा देबो। खा जा तो। हाँ। तोरा खा जा तो। तोरा सब के खा देबो, तोरा खानदान के खा देबो, तोरा नैहरा के सभे के खानदान के हाँ। खा देबो। कदी हमरा घर में लगता तू बुझी। हाँ। एक मुका मारी तो भाग गेलै। खाता तोरा, खाता तोरा बाप के, खाता तोरा माताई के, खाता खानदान के खाबो। ए तोरे तू सभे खो। खानदान के खाबो तू तोरा। खो एकरा। हाँ। तोरा खा जेबो हम तोरा के कोई भी तुम्हें मार मार, जे होती से होती फरिया ले। हम 6 महीना जेल में रहब। मार दे, छोड़ नहीं। देखै छियै आई, देखै छी टोला पड़ोसा के के आबै छै। मार गे मार। मार के छोड़ दे ना, मर जेतै बच्चा। साथ साथ पकड़ा दे। मर जेतै। साथ साथ पकड़ा देबै। सब संपत्ति लऽ के दुनू साहेब वैस करी हब। ना ना। आँय? ठीक कैले ह, देखै छी के आबै छै फरियाबे। हाँ, आइ हम फरिया लेबै, देखै छी कोन पंचायत अबै। या। आइ हम फरिया लेबै आय, सबसे कथी फरिया। भेलियै? कथी भेलियै? ये मुंह झापना पंच। कथी भेलियै रे? कथी भेलियै? कथी भेलैया? हाँ। तोरा के बजा के ललको है तेकरे से पूछो ना कथी भेलैया। हम कथी कहियो? अच्छा ठीक है। पूछो एकरा से। रे रे, तू ही बजबा गेल छलियै? हां। सरपंच जी, अहू के गेल छलियै हम बजबे लागी। की भेलो हो? चला हल्ला गुल्ला ए, हो ये घर में। मारिया बीच में आ तू या बराबा आ तू या। सुनो। अस्थिर आप से कहो। बात, अस्थिर से बात। हाँ। सुनो। पहले भेली है कथी? पहले भेली शांति से बोला, शांति से बोला। आय ई कहू, ई फटले है, सब कोई के फाड़ देने है। 4 कट्ठा जगह ई छोरा के दे देने, ई डेढ़ बिसना के। हाँ। दे देने है 4 कट्ठा जगह बेसी। केना है 4 कट्ठा कहिए बेसी देने हाँ। छी, केना है ई बात? जीविका रखने छी जीविका, जे हमरा सेवा करत एकरा ने देबै। जीविका रखने है आ ऊ है जन्मै नहीं ओकरा, एकरा के हाँ। पानी में से छान के अनने है। नदी में से लाए है। नदी में से मछली दिखा। नहीं नहीं, मान ला एकरा जे करतै तेकरे नहीं देते खाना आई हो पंच जी, आय उहे करे छी हम। कदी हम दुनू प्राणी जहर दै छी बुढ़वा के। ओकरा बियाह भी कथी में करै तो छी एक साल से नहीं रहै यौ। हैं? देखो देखो, देखियो केना कहै छै, भैंसुर के रे कहै छै। सुनो पंच, भेले भेले, सुनो तू ओकरा कनी पिटने सुनो। छी, तू सब कोई मिल के ओकरा पीट लहरल है। पिटने से देखाय है। हाँ। ओकरा तो 1 साल भेलै बियाह कैला आ हम जे 6 साल से एकरा खीबैत अबै छी से कथी मंगनी के छलै? मालूम हो, काम करैत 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 देह पर देखो जो हाफ पैंट आ ओकरा देखो छोरा के जूता पैंट घड़ी कथी हो। नहीं तोरा सबके एगो बात कहै छी। हमर कमाई। एना जे मारपीट जे करै छा, गांव में भर भला आदमी है कि नहीं? सही समाज है कि नहीं? हम तोरा से पूछै छियौ। सही समाज है। आ ओना जे तू मारपीट जे करै छौ, ओना जे पीट अथी करै छौ, कोनो घटना जे भऽ जेतौ तब की होतौ? सरपंच जी, हाँ। एके बाजी नहीं, दू दू बाजी मारि चुकल हमरा। ई पंचायत कऽ दू हमरा ऐ, बढ़िया से। सुना तू बड़ा बिठोर अही फाटि दियौ, तू ही फाटि दाब पर बर्दाश्त कर ली हम सब। हमहूँ नहीं रहबै तोरा दुनू अब अही संगे। पर छोड़ि देलियै हम। सब कोई चुप भऽ जाएगा। हाँ। चुप। हाँ। हमर फैसला तऽ मानबहो ना? मानबै। देखू सब संपत्ति फटा गेल, लेकिन 4 कट्ठा जे बेसी देने है ओकर हिसाब किताब हमरा चाही। केना है हो 4 कट्ठा? हाँ, 4 कट्ठा, 4 कट्ठा हम अपन जीविका रखने छी। अच्छा। हमरा जे सेवा करत तेकरा ने देबै, जे खियात पियात तेकरा ने देबै, आ हम मरि जेबै तऽ 2-2 कट्ठा बाँटि लेतै। हाँ, 2-2 कट्ठा बाँटि लेतै। तू ई बुझै छौ उ देतै, उ देतै 2-2 कट्ठा। सुना नहीं, एकरो एकरो उपाय है। हाँ। आ तू एना कर, बुढ़वा के मरला उपरांत तोरा दुनू भाई के 2-2 कट्ठा भऽ जेतै, तेकर हम कागज बनवा दै छी। भऽ गेल। तब होतै ना? तऽ माँ हमरा है, छोरा के पूछो ना। केना बुआ, तोरा हो मंजूर? ए मंजूर है की? तो पूछ, तोरा हो मंजूर? हाँ, पूछो हमरे। एकरे पूछो एकरे। फेरो- पूछ ले तू केला के फेरो- के देखै छौ, फेरो देखै छौ। ए कथी देखै छौ, देखै छौ तू दुनू के तोरा सबके संस्कार बिगड़ल हो। पहिले घर के ठीक कर, ओना नहीं भेली ठीक बात, बुझली? आ ठीक है तो कोनो बात नहीं भेलै ना आप? हाँ हाँ भेलै। आब तऽ झगड़ा झांटी नहीं होतै। ना होतै। आई मगर कहि एकटा दियौ बात हमरा सुनि ले नहि बौआ। मारे। ठहर जा, कथी, कथी? एकटा बात सुनि ले। हाँ। तोरा सबके के कहै छियौ। हाँ। ई फैसला तऽ भऽ गेलौ जे हम तोरा कहबे केलौ कि साथ में तोरा हम कागज अनबा दै छियौ, हाँ। बनबा के हम तोरा भेजबा दै छियौ। हाँ, हाँ। तै के बाद अगर बुढ़वा के तू सब पिटली, हाँ। तोरा चारू के के कहै छियौ। हाँ, हाँ। तऽ मंगनी में थाना में जाके हाँ, ध्यान दे। गई, पुलिस पर मारे छै। हाँ। डर लगैया। बात बोललो ना? हाँ, हाँ, बुझि कुछो जे कहतो, हाँ, हाँ। हम चटाक से फोन करिहे। कहब। हम चलि आउ। आई के बात भेलो ना? समझ लो। हाँ। आब भेलो ना सब कोई के? हाँ, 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 ठीक है ना? मंजूर। हाँ। अरे कथी भेलै सरपंच जी? कहै छथि मोटर में नहीं भिड़ा देबौ। मोटर में? हाँ, कही ना के कही ना। मोटर में केना नहीं भिड़ा देबै, केना हम भिड़ा देबै मोटर में? आय हमर शायद मरुआ बेच बेच के 2 कऽ के मोटर कि नहीं, आ एकरा हम मोटर में हाँ। पानि भर दै छियै। ठंडा पानी पीतै। हाँ, पीतै। नहीं नहीं सरपंच जी, खेत हमर आ मरुआ एकर। देखै छौ, अभियो छोटके के पक्ष लै छै। सुना ना, सुना ना, सुना ना, ओना नहीं कर, एना कर ना तू। ठीक है, तू मोटर में पानी नहीं भर दिए। हाँ, ना भर देबै। कल चला के तू पानी ले। हाँ, अपन कल। ठीक छै सरपंच जी, हम कले चला के अपन सब काम करब। लाइन जे कटि जेतै तऽ हमरा कल में तऽ भिड़बे करबी, तऽ तू जे जेबी कल चलाबे ना तऽ हम हैंडल खोलि लेबो। खोलि लीहे ना, तोरा के जतो कल में छुआ। जइहे पोखरी में पानी उपछै। के दोसर के कल नहीं के। ए, तू सब झगड़ा नहीं कर, कल हमर है, दुनू गोटा पानी पिया। हाँ। ए, सुन ना, बाकी फैसला तो हम कह देलियो। हाँ। सबको तू तो मिलाइए देलियो। हाँ, हाँ। वाशर हैंडल वाला समस्या हाँ। तू सब आबो। एनी सुनू ना समेट लेबै, सरपंच जी। दुनू गोटा पानी पिया। सरपंच जी, हाँ। कहली चाय जाइ छी हाँ, बनबै, हाँ। मीठ वाला जरूर पी लेब। हे, सुना ना। कथी हम चाह पियब? हे, दूध वाला आयो, दूध वाला। भेले भेले रखा, पहले झगड़ा झांटी शांत करा तो हमरा चाह पिए। आ, भाई से भाई खराब भेल छै। हाँ, देखै छौ। दुनू गोरा मिलजुल के अपन जे चला के पानी पिया। चुपा, तू हमरा सबके बीच में न बोलिया, कह दै छियो। रे दुर्भाग बेईमानमा। बेईमानमा। अहिना कहते रह ना, तू सब बेईमानमा आ पीबे हमरे कल के पानी। यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै छी तऽ जरूर पोपेट पटेल चैनलके अहाँ सब लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करब।